प्रसाद बाँटू लाउ हम घर जायब। यौ सरकार, हाँ। आब अहाँ दुनू प्राणी मिलके माथा टेकू आ जे जे मंगत मांगे के हैत से मांगि लिअ, बुझलू? हे सरस्वती मैया, जे हमरा से गलती भेल होतै ओकरा क्षमा कऽ देबै हमरा, बुझली? यथा शक्ति वसा भक्ति हम केलहुँ हन अहाँके। हट, गोर लगबियै। गोर लगै छी हे सरस्वती माता। पर साल से एहन नौबत हमरा नहि देब कि 21 गो रुपैआ ककरो हम चंदा लिए। हमरा एतबा औकात देब कि हम अपने पाइ से अहाँके अपना घर में मूर्ति बैसाब आ नीक जकाँ पूजा करब। बड़ पदमाइ तऽ बाजै छी, जल्दी प्रसाद लाउ, हम ने ओ सब बुझै छी। है अहों गोर लागि लिअ ने। गोर लागै छी हे सरस्वती मैया, गलती सलती क्षमा करब। यौ सरकार। हमरा बुढ़वा हाँ। के समांग देम, जिंदगी देम, आ ओकरा हॉर्लिक्स की कहै छी पंडीजी? गुत्ता देबै। भऽ गेलै, अहाँ मंगत मांगलू अपन? हाँ हाँ, कहि देलियनि हिनका सब बात हम। हाँ, देही समांगी के मंगत मांगि ले तू। हाँ, मांग लेलखिन। हाँ ठीक है, प्रसाद लाओ, हम चललू आब। प्रसादी जल्दी लाना, बाल्टी उठा कर लाना, केसौर वाला बैर वाला जे ए काट के भाई। रखने छी। हमर तो लोक सब देखे जमा पंडी भऽ लए गेलै। गेलियै, पंडीजी यौ ठीक छै, बड़का अबै छी। सेहो कने दिन उधिया गेलै। जल्दी आओ बउआ, यहाँ सब शांति बना कर राखू, आ रहले हैं प्रसादी। यौ पहिले पंडीजी जी के दियौ ना। पंडीजी बड़ा प्रसादी जे छै अहाँके बैर है, गजरा है, ओहिमे केसर छियै, मूंग फुला कऽ फेर देने छियै, खेसारी के बेसन के बुनिया छानि कऽ सेहो देने छियै। बहुत आनंद हेतै। अहाँ दुनू बाद में बाल्टी लेब, उठा हमरा लेब, पहिले दुनू लिख बाल्टी। लिअ। शांति बना कऽ राखू अहाँ सब। आ जल्दी दू ने प्रसादी। जल्दी दिया, हमरा दोसरो जगह जाय के है। आब धिया पुता सब एतै, अखनी तऽ देखै छियै जे दू चारिए गो है तऽ। आब धिया पुता के अहाँ भरि दिन बाँटैत रहब आ हमरा दू जल्दी जाम, हमर पोता पोती आर सब किकियाइत हैत घरमे। रुकू ने, रुकू ने, निकालि रहले हन ने। ए कहाँ गेलियै? दुनू बाल्टी लऽ खींच कऽ हिनका सबके बाँटि दै छियै। अहाँ सब शांत रहू, शांत रहू। आ रहलै हन केसौर बैर गजरा सब मिलायल है, बुनिया छनायल है। अयो, नहि उठा। सरस्वती मैया की जय, बीना वाली मैया की जय, पुस्तक वाली मैया की जय, हंस वाली मैया की जय। मुंह दुखा गेल तक, मुंह दुखा गेल उतना अहाँ सबके। यौ सरकार, कथी के विलम्ब केने छी, जल्दी करू ना। डोल में निकालैत होतै, लेट तऽ लगबे करतै ना। जाओ ना उठै ना, आओ ना, देर कोन बात के छै। हाँ, तब तक ना लगाओ। सरस्वती मैया की जय। आइ रो बा गे, तऽ तू कोहबर में बैसल छी आ ओतऽ बच्चा सब हल्ला करे है प्रसादी खाय ला। तऽ हमरा की कहै छी अहाँ? तऽ प्रसादी की केलही? रे मुरी मचरा, प्रसादी मंगै छै? हाँ, भर गाँव के चंदा मंगलही आ की कैलही पाइ से तो ने जनबै। प्रसादी आनले रहितै तऽ ने हम तैयार कऽ के दितियौ। अरे हमरा पास जे पैसा कौड़ी छलै मूर्तिए में खर्चा भऽ गेलै। सेनो टुकला वाला के जे 150 रुपया बाकिए है। तऽ हम कतऽ से आनिए प्रसादी? बाप रे, भर अंगना लोग छी। बुझियौ, आ हमहूँ तऽ कहलियै जे कोनो हमर बहु व्यवस्था कऽ के रखने होतै। बे देखियौ कते हल्ला करै है। हल्ला करै छी तऽ हमरा की कहै छी अहाँ? लोक सब की कहत, चंदा लऽ लेलक, प्रसादी नहि देलक। कहिनो सुति रहलहुँ घर में जाकऽ कि निकालि कऽ देबै प्रसादी हम। अबै छी, अबै छी। कहिनो कहिनो तऽ आनले रहितियै जे एतबो एतबो एक एक ठोप दितियै सबके। पाइ बचतै तब ने। सुनू, हम ही जानै छियै कि अहाँ जानै छियै कि प्रसादी नहि नहि छै, है। हाँ, बुझली? हाँ। ई बात ओतऽ कहे के है, बहाना कोनो मारि दिए के। मतलब हम नहि जेबू बाहर कहे कि प्रसादी नहि छै। अहाँ बहाना मारि देबै ने। ये रुकू ना। हाँ। लोक सब बेसी कह आ मौगी देखै छियै कते कहै है, 21 रुपया खातिर बेसी केने। सबसे लेलही चंदा तऽ लेलही रे टुनकी वाला, लेकिन ओहि लटिनिया से किया लऽ लेलही 21 गो रुपया? आ रहली, आ रहली है बउआ। जाइ छै, हमरे कोइ ना कोइ उपाय सोचऽ पड़तै। हल्ला नहि करू अहाँ सब, हल्ला नहि करू, हल्ला नहि करू, हल्ला नहि करू। प्रसादी जे है ना, केसौर काटि कऽ बैर में जे है मिला कऽ आ ओकरा जे फेट रहलै हन, बुझली? कथी में कऽ? आँय? कथी में फेटैया, बुनिया में? हाँ हाँ हाँ, आ उ जे कते रस दऽ देलकै ने बुनिया में, हाँ, से ओके बहुत मीठ भऽ गेलै, तऽ कहलियै गारि गारि के कनि रस के साइड कऽ दियौ हाँ, कि धिया पुता ज्यादा मीठ खेतै तऽ सर्दी भऽ जेतै। सुनू ने, कहलहुँ की हाँ। से हमरा घर पर ले 5 किलो दऽ देबै, कर कुटुम आर आयल छै। ए जेना बुझाइ है अहाँके जे है खरातिए तऽ बताइ है, आँय? आ कि कोटा वाला चाउर है? अहाँके कहैके मतलब की भेल? आँ? एतऽ अपने के लेल मिलबे नहि करे है आ परिवार के लेल कहाँ से देबै ये? चुपचाप रहू, 21 गो रुपैआ चंदा देने छी। अहाँ 21 मिला रुपैआ नहि देने मिला, छी। हमरा 5 किलो प्रसादी दऽ देबै। चुप रहो बउआ, यहाँ सबके भेटत आ रहलै है। यौ जजमान। हाँ? सुनू ना। कहू ना। हमर नाइटो सब आयल है, बुझि गेलू? एहिमे अहाँ दऽ दाउ बैर, एहिमे अगब दऽ देब कसौर, एहिमे हमरा कनि बुनिया दऽ देब, किया तऽ सब आयल है, सर कुटुम सब देखै लए आयल। देखू पंडित जी, ई बात के चिंता नहीं करू, प्रसादी दिया के बात नहीं भेल है, बुझली की नहीं? अहाँके 11 रुपया पर हम बात केने छियै कि पूजा पाठ करा 11 रुपया देब, कितना पाइ हम दऽ सकै छी। अहाँके कहै के मतलब की है यौ? प्रसादी अहाँके नहीं देब हम, प्रसादी के बात नहीं भेल है। आइ सुनू ने केना बौआ। केना हेतै? हाँ। कहलहुँ की आ 5 किलो बुनिया तऽ दैए देबै, जरगर छै घरमे सभे। आ हमरा बुढ़वा के ने एते ने गर्मी देलकै ने जे पेट झरऽ लागलै, से 2-4 गो केसौर हमरा अलग से दऽ देब। हाँ हाँ, अहाँके कनिको दिक्कत नहीं होतै, बुझलियै? हाँ। अहाँके तऽ बाल्टी ऊपर छाल कऽ कऽ देबै, बुझली? ठीके छै। कहाँ छियै? आबू ना, तऽ लोक सब तंग कऽ रहै है। बौआ पीछे हटा, पीछे हटा, पीछे हटा। हे, आ रहलै। यौ सरकार, प्रसादी अहाँ देब कि नहि देब, बाजू ना। अबै है, धीरज बान्हू ना। हाँ, बता आ यार। पंडित जी के 11 रुपया आबि गेलियै। हाँ, प्रसादी, प्रसादी कहाँ है? की केसौर के ना आलू बुझ के आ मुस उठा के लऽ गेलै। आइ मुस बा। लऽ गेलै? हाँ। केसौर के देखी कते हल्ला भेलै। कहीं बैर के बारे में ने कोनो बात बाजि दी है, बुझली कि नहीं? एतऽ बात फेर आगा बढ़ि जेतै। भैरो केम्हरो गुरक गेल छै। घुरे गेलै। ये मगिया। हाँ। बाप रे बाप, देखै छी लोक कते हल्ला कऽ रहल है। हमरा की कहै छी? पाउरो चीनी हो घर में। रे टुनकी वाला 5 गो रुपया छोड़लही है, सब तऽ आलर झालर ऐ सजावट में पैसा लगा देलही। पाइ छी जे हम चीनी आ मिश्री आनियौ। हाँ, हमरे तू का बार बार हैं? आ तू जे लेली रहे चंदा वाला पैसा, ई लोग थोड़ना खरीदे ले, ए आँख के काजल खरीदे ले, टिकली खरीदे ले, से नहीं भेल। बेसी नहीं बाजू, 25 टा रुपया नेने छी हम। 25 रुपया? आ ई गला में के चैन कतऽ से ले रही गई? तैं। चंदा वाला पाई केना? से नहीं बाजू। आ ई सब जे कीन के आनलियै से की फ्रीये में एलियै? अरे ई तऽ एहि दुआरे रंगलियै जे पूजा पर हम बैठतियै ताहि दुआरे। आब तऽ पैसा सब खर्चा भऽ गेलै, की करबै? यौ जजमान। हाँ पंडित जी। दै के है कि नहीं, जल्दी लाउ ना, हमरा दोसरो जगह जाय के है कन। बातचीत कर रहली हन। ना सुनो ना। फोन कहाँ, फोन कहाँ है? फोन यहाँ छी। ला, आइ करू। प्रसादी व्यवस्था कर रहली हन। रुकू ना, रुकू ना, रुकू ना। रे बौआ सब रुक रहो। प्रसादी व्यवस्था कर रहली हन। रे बजल हुआ तेहन गहिरा खोद लेले कि संगे संगे हमरो लेके कूदा वाला छे, जल्दी कोई उपाय सोच ना। जजमान। ठोठी पकड़ लेलक। हमरा तऽ बुझाइ है मारि मारि कऽ जे कछु पर बाहर कऽ देत। कोनो न कोनो उपाय करे पड़तै। है, जल्दी करू। पैसा दिउ ना। आइ रुकू ना, दोकान वाला के फोन करै छी। हेलो। हेलो। आ मुरारी दोकान वाला बजै छी। हाँ ढोरबा भाई। आ कहली कि जे है 1 किलो चीनी भेज दियौ ना। सरकार शटर के चाबी मुँह से लऽ कऽ चलि गेलै। आइ रौ बा। की कहू? दोकान शटर बंद के छै। चाबी जे है मुँह से लऽ कऽ भागि गेलै। सुनियौ ना, कहियो ने नहीं होइ छै तऽ गुड़ो कहीं होतै बचल तऽ हम आटा में धऽ देबै। हाँ मुरारी जी, या गुड़ बचल है गुड़। सरकार बिलाई खा गेलै उ। बुझियौ बिलाइयो बुझाइ है, मतलब गुड़ बिलाई चाटि गेलै। आब की करबै? आब की करबै से आब अहीं ने कहबै, ई सब तऽ हमरा जान नहीं छोड़त। ये। यौ सरकार। हाय रुकू। अहाँके यौ ओहिमे हमरा दिया ना जल्दी दू घंटा से कसो। सब नाच डरामा तखन से दुनू श्याम बाबू के देखै छी। आँ? यौ सरकार, एहिमे दिया ना जल्दी कसौर, हम जायब दोसरो जगह। पंडी जी अहाँ साइड में रहू, हमरा पर रुको ना, रुको ना, यहाँ के देव ना की करबही आब से जल्दी कह, छाड़ा सब सुनै है। की करबै हमरा नहि किछु बुझाइए, हैं? की करिए? ओ प्रसादी की उपाय कर मैया के आरोधे पड़तै। हे सरस्वती मैया, अहाँके गोर लगै छी, प्रणाम करै छी, हमरा जे है जान बचा लिया, नहीं तो धिया पुता सब तते आदत है कि हमरा नोच बटोर के खा जाए, हमर लाज बचा लिया। तल तल पकड़ आगे आगे हम पूजा पाठ के तैयारी कऽ देलियै। या डोराई बाबू, पसारिए के पाइ। या डोराई बाबू। हाँ, के कहाँ छी? छी? के छी? हम छी कुटुम। ओ पाहुन। हाँ, हमरा लेट भऽ गेल, बम्बई से एलहुँ हन फ्लाइट से, बहुत लेट भऽ गेलै। हाँ से तऽ लेट भइए गेलै। हमरा घर गेल रहियै चंदा मांगे, गेल रहियै काल के जे नहि छथुन। हाँ वही दै लए एलहुँ हन, लिअ लिअ। वएह? हाँ लिअ। लाउ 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 लाउ। लिअ। बाप रे बाप, ये सरस्वती मैया हमरो कहि देबै आशीर्वाद देथिन माता। बहुत बहुत धन्यवाद अहाँके नेमहान जी, जे 200 रुपया दऽ कऽ हमर जे फसल गला के बाहर निकालि देलहुँ हँ। अच्छा ठीक है, अब हम चलै छी, लेट होइया, अभी एबे केलहुँ हन। हाँ ठीक है, ठीक जाओ ठीक। ये इमहर आउ ना। कहू ना। कहलहुँ कि एहिमे से 100 रुपया हमरा दऽ दिअ ने, चीनी चाय पत्ती घटल छै। ये पगला गेलै हन गे, हैं? एतऽ गला हमारे फांसी पर पड़ल, तकरा चिंता नहीं हौ, आ चाय पत्ती चीनी खरीदे ला तैयार छै। ऐसे पहले ही तू जे है आधा चंदा के पैसा दे जे है, देह में जे है छरबा लगा लेलियन सिंहा पेटा खरीद का। आइ जे उ पैसा हम प्रसादी में लगा देतियै तऽ बेटी नहीं ने सुनती। ये जनाना जे है 21 रुपया ला हमरा जे डोमा डिग्री केने है तखनी से। हमरा दऽ दे प्रसादी, नहीं तऽ प्रसादी तऽ हमरा 21 रुपया लाबऽ, हम जाइ छी। चुप रहू, आब पाई के कोनो कमी नहीं है, यह पाई में जे है दुनिया के बनते प्रसादी। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अरे पूजा तऽ तल तल के कऽ लेलियै, लेकिन प्रसादिये के पैसा घटि गेलै। लेकिन मैया के महिमा देख लियौ जे कतऽ से नहि कतऽ से आदमी के भेज देलकै। बम्बई से 200 रुपया लऽ कऽ एलखुन हन, आ देखियौ बेचारा हमर इज्जत बचा लेलखिन। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि तन मन धन से जे मैया के आराधना करबै, सरस्वती मैया के पूजन करबै, तऽ अहाँके कोनो तरहके दिक्कत नहि होत, कोनो न कोनो जोगाड़ जरूर लगा दै मैया। ताहि दुआरे अपने सब सरस्वती मैया के नीक जकाँ आरोधियौ आ हुनका जे नीक जकाँ पूजा पाठ करू। सरस्वती मैया की हैयो जाय कत छी, आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल सबसे पहले मैथिली ड्रामा कंपनी के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।